फेकैत की होइ छौ एते हरियरी देने छी आ तब फेकै छी आ जेहन हमर बेटा या थोड़बा हरदम पागल के तरह जेते उम्हर से उम्हर उम्हर से उम्हर बौआइते रहैया रक्षाबंधन भाई बहन का है त्योहार ये रक्षाबंधन भाई बहन का है त्योहार आइ रक्षाबंधन के दिन है हम बहिन कोता देव का बहिन कोता लाखी बनावे ला बाबू की भेलो रे की भेलो बाबू हाँ आइ रक्षाबंधन के दिन है तऽ रक्षाबंधन छै तऽ की करबी तो रक्षाबंधन छै तऽ हम बहिन कोता देव का लाखी बनवावे ला हाँ हाँ काल हुआ बगे तोरा हम भेजबो तो बहिन तो कखनो दा दा हम की दे? किया नहीं देबै बाबू हम किया नहीं देबै देबै नहि नहाय छै नहि सोनाय छै कते देह हाथ में छोथी ना ना जाइ छै रे एहिमे लेहा थोना के कोन दलूली है का धोए रे भाई लोग सब तो बुढ़बा के बना दे तू अन्ना जबही तो जा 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 करै बाबू लहेबै ना पोथली में तऽ हमरा देह में के ओदन कम भऽ जेतै इसरवा ने तब नाइते में तू दबाई के गाइरो ने धुए छै रे तू जा दे हमरा से ए काल्हि खुना हम गाय धोलियै थे हां तू आ आखिर की बता? चिकनी मत्ती थे गाय मतियलियै थे हाँ हाँ, हाँ हाँ, हाँ। तोरा जाइके नहीं छौ बहिन तो से कहि दै छु तोरा ना काना किछु को मगर तोरा हम नहीं भेजबौ। देखी ने सरवा के पागल के किकियाइया किकियाइया थो भाई अपना अपना बहिन को तऽ दाल अलै हन तऽ हमहूँ ने देबै हाँ तऽ जाइ छै सब एकदम सीट बूट लगा के जाइ छै एकदम क्रीच वाला अच्छे से पेन किया ना जाइ छै आँय मोबाइल छै लगा मुंह पे लगा लेलकै पागल के तरह जेतै तऽ की लिपस्टिक होतै तऽ आँय हाँ, हाँ। हमर बहिन नहि तू तो होतै नहि तू हाँ, तो हाँ, होतै नहीं की कहतौ बहिन नहीं किछु कहतौ लोक सब कहतै ने किछु ओ बुढ़बा बनेतै ने थोला ना उठा बात थोला ना नहीं हम नहीं हमरा देबो पाइ दऽ 500 रुपैआ एक रुपया ने हम तोरा देबो पाइ कौड़ी तेतिया किया नहीं जा देबो तोरा ओ नाम घिनबै ला जा दियो तोरा 500 रुपया तू दऽ ना कहलियो तऽ दाँत खोदैला नहि देबो एको सौ रुपया बुझा जे मन होइ छै से कर तऽ पाइ नहि देबऽ तऽ फेर बहिनो तऽ हम देबै तेना अब जेना जो नहि जो ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि यऽ देखियौ देखियौ की ए बाप हमरा तो अथी लए नहि पाइ तौली दै है तऽ आँय बिना पाइ तौली तऽ हम बहिन तो तऽ तेना देबै आँय बाबू हाँ पैसा देबहत ना आ तऽ बहिन लए थाली लऽ लेबै तुली लऽ लेबै ई सरवा शौक तो बड छौ कमाइ लए की होइ छौ तोरा कमा के देबही दान करबही से आ लऽ के देनाइ होइ छै हमरा नहि हम नहि जाके दऽ सकै छियै हम अपना बेटी के हम नहि दऽ सकै छियै तोरा पूछि के हम दियै रे बुढ़बा जे 500 रुपया दितै तऽ उएह 500 रुपैआमे थे एक थो रुपैआ थे दो मंगा कऽ पी लितियै तऽ आ तालि थो रुपैआ बचि के तऽ ओहिमे थाली लऽ लितियै आ तुली लऽ लितियै अरे सरवा गाजा आ दारुओ पियै छी ने कि नहि पियै छी से कह तू आँय तू तऽ गाजो पियै छी तोरा सबके सौंसे हल्ला छै छोड़ा सब दादा हम तऽ अहाँ पियै छै तऽ हाँ, हमरा हाँ, हमरा भटलबा के सिखबै छै। बेटा पिया दै है अरे बा फेर पियै छी ने हाँ ओहिमे पाग आबि जाइ छै तोरा कतौ से एहि सबमे नाममे नहि पाइ आबै तऽ छौ तू नहि देबऽ पैसा नहि देबो तोरा पैसा से कहि दै छौ नहि तऽ पाकी पाकी तऽ ठीक है तू नहि देबऽ तऽ नहि दऽ हाँ। लेकिन हम दीदी दाम दऽ तऽ रहबै हो तऽ जो जेना मोन हम दाइ छियै। जो दाइ छियै हम जेना मोन दीदी तोरा ले सरवा नहि तन रे नशाबाजमे पाइ आबैए आ के नीक काम दुआरे ने पाइ नहि खर्च कर भरि गाँवके लोकके देखलियै भाय अयलैए राखी बन्हबाबे आ हमर भाय अभी लेने अयलैए बड़का भाय जे रहलैए ओकरा भेज देली रखिया हाथे राखी आ छोटका भाय जे हमर बैतलबा से अभी लेने अयलैए पर जे रहै बाबू हमर निमन तऽ लेके आयल रहै साथे साथे आ एमरी पता नहि अतै कि नहि अतै सिहनता लगले रह जेतै बुझाइए छत्तरपुर वाली हाँ ये बौआ फुलली की बहिन हाल समाचार छै ये ये बुझो बहिन, बड़ा अखन नीक तऽ छै। घरे अंगना के काम करै छियै ये बहिन खाना उना बनेलियै या आ ई सब कहलियै बाहर सोहार सब साली पिछला साल तऽ बड़को भाई आयल छलक छोटको भाई आयल छलक एहि बेर में भाई सब नहि एलक राखी बनावे ला ये बहिन कथी कहू बैठू ना कथी कहू बड़का भाई तऽ बाहर है बुझलो कर छी कंपनी में काम करे छी हाँ, हाँ, हाँ। तऽ ओकरा छुट्टी नहीं देलकै या मालिक अच्छा तऽ ओकरा भेज देली डाकिया हाथे राखी भले आ पठा मिठाई के पैसा आइए बहिन साल भर के पर्व छै तऽ ओहे ने। केना ने भाई बहिन के लोग ध्यान रखतै आ ओनाहु रक्षा रक्षाबंधन जे छै एगो धागा जे छै से भाई के रक्षा करै छै की बुझलियै की कहू बहिन तैयो मन दुखीते है अरे हम एहि दुआरे चलि एलहुँ कि हमरा मन नहि छल ये हमरो भाई नहीं अयलै है। नहि एलै? ना, हम फोन कैले छलियै ना नैहरा मे, तऽ माय कहलकै कि से भैया भाई एतो ने, कतौ गेल छलै, तऽ कहलकै पठा देबो, तऽ ओहे हम पूछे ला अहूँ से के तऽ खुश होबे नहि ये बहिन। गई आ में। देखियौ, पर बड़को भाई आयल रहै आ हमर छोटको भाई आयल, हमर बाबू लेके आयल है बैतलवा के। ये बहिन, अयबे करत भाई, अयबे करत, देखबै आब अहाँ। देखियौ। हाँ। खाना उना बना के तऽ अरे रखलियै। कोई सनकल रहै, बताओ, रहै तऽ भाई भाई रहै। केहनो रहै तऽ भाई भाई होइ ने। तऽ बहिन, बताए तऽ की भऽ गेलै? और भाई चलि आयत ने तऽ हमरा आत्मा खुश हो जायत, अपना हाथ से राखी अरे बान्हल कथी जाय कथी छै। खाना बनेलियै भाई ला? कथी बनेलियै या, भात है, दालि है, आ हे अथी कथी कहै छै एकरा, ई कदुआ के सब्जी खूब निमन से बनेलियै या। खाना बना लेली? हाँ। आ ये तरुआ उरुआ नहि छानि देलियै? अरे हमर भाई एतै तखनिये तरुआ उरुआ छानबै ने। अच्छा, भले भले। आ ओहू में ने जे हमर भाई कनिका माथा ठीक नहि है ओकर। ओ तऽ हमरा बुझल हाँ, यऽ। ओ तऽ अहाँ जानबे अहाँके करै भाई के छियै। माथा कनि विशेष यऽ। ओही के चलते एबै। अच्छा, तऽ ठीक छै, रहू घर अंगना मे, हमहूँ जाइ छियै, कनि घर मे काम धंधा होतै की, जा रहल छी। ठीक है, जा। जाइ छी, बुझल। कि भगवान भगवती करते जे हमरा भाई के भेज दीते, अपना हाथ से राखी बांधती, कते सुंदर लगती के। गे दाय, गे दाय, खाना खेलियै हँ से नींद पड़ि गेल छली। बुझो, धूपा मे साड़ी पसार लै छियै, सबटा साड़ी के कलर चलि जेतै। जाइ छियै, साड़ी उतार लै छियै। यहाँ लथता दहे हमर बहिन ते दाम, लेकिन लथता बंदल में दे है। बहिन अपना भाई के लाठी बानै है तऽ ओकरा थाली दै है का, लेकिन थाली हम अब कहाँ थे लाऊगा? आय किया बाबू पैसा देबे नहीं केलकै, तऽ थाली हम कतऽ थे लऽ देबै? तो नहीं न कोनो उपाय तोले पड़तै, कोनो ने कोनो उपाय तोले पड़तै। अरे बाप ले बाप, जे बात बीतल छलियै ओ बात भऽ गेलै। एह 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 एह, इएह थाली उठा लै छी। धाइ धाइ, केकरो पथलल है तऽ की भऽ गेलै? इएह थाली उठा कऽ आ इएह बहिनके दऽ देबै लट्ठा बन्धनमे। हाँ। रे बज्जर खसुआ, तुझे खबर साड़ी लगा भाग जाए। रे टनकी वाला सारा दुआ, रोक रोक। अरे बाप रे बाप, ई मौगी पीछे पड़ि गेल हमला। आय, नहि भागब तऽ हमला। हाँ, इएह झोला ठीक, इएह झोलामे राखि लै छी थाली। हाँ। रे जलुआ के जल बोल रे, रे बहुत पता नहि नहेलै, नहि सोनेलै, आ तब सरवा रहि के कतौ से कतौ टहलै ला गेल हन। बाप रे बा, एहन ने देखलू बेटा के कुपातन के, हर दम भैया मर समर करैत रह, पागल के तरह जेते रे गरीबा। हाँ। ढोरबा बेटा के देखल हमरा? तोरा ढोरबा के? हाँ। ढोरबा तऽ गेल हन तोरा गाय दाय के गाँव। अरे तुरी के, दाय के गाँव गेला? हाँ। ओकरा तऽ अभी हम मना केने छलियै आ तब चलि गेलै ओनाहिते। ओनाहिते ओ दौड़ल दौड़ल भागैत रहा। सौंसे मुँह कानमे किछु लगलो छलै? मुँह कान में? हाँ। ओ जेना रहै छै ओनाहिते रहा। पागल के तरह जेते? हाँ। बाप रे बाप, की कहते तुका सवा सबसे नहीं के सरवा के उमरे गेलै। उधरे गेला हन ओने माथे। ठीक छै, ठीक छै, जा के एकरा मिलतै आ तब एकरा पता चलेबै की होइ छै आ नहि होइ छै। समझो न रेशम का तार भैया, इसे समझो न रेशम का तार भैया, ये राखी का मतलब है प्यार भैया, ये राखी का मतलब है प्यार भैया। दीदी। हाँ बौआ रे, कहाँ एते लेट लगा देलही? आय? आँ? हमरा तऽ बाबू अबे नहि दै छलै तपलू। हाँ, हम तऽ जबरदस्ती तपल भाय दे एलियै हन। हमर प्योरो भाई तो थे ना। अरे बौआ। आँय? हम भोरे से खाना बना के आ पहला तो कहै छलियै कि हमर भाई कखन अतै, बहुत उदास हो गेल छलियै। हँ, तऽ तोने लदलियै ना? हाँ। तब बाबू भेटल तै, तू दो। आ लू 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 लू। दो। मिठाई खा लू, मिठाई खा लू। आया। अरे बौआ, तऽ हमरा ला गिफ्ट कथी लेके अयली? तोला ला गिफ्ट? हाँ। तोला ला गिफ्ट हम थाली लेलियै वहाँ। गई दैया की दैया, कते नीक साड़ी हमर भाई लोग गो बोला बोला गो। हे ता थाली। अच्छा, एकरा एहिमे रख दह, हम तऽ साड़ी पहिरने छियै। पता हौ, भोरे से तैयारी भेल छलियै। एगो भाई के तऽ राखी भेज देलियै, एगो भाई एबे नहि केलक, बहुते उदास हो गेल छलियै। आब बैठा, खाना उना दै छै अपना भाई के, बैठा। हाँ। हाँ, बैठा, आ रहल छी, आ रहल छी। बोलियौ, आय आइ हम बहिन एतऽ एली लाठी लग बनाबे में तब न आय, नहीं तऽ हमरा बाबू अबे नहीं दैत है तऽ। हाँ, ओहि से न कहै छै बड़े रक्षाबंधन रहे चाहे कोई त्योहार रहे तऽ तू चलि आयल करिहे, किया तऽ हमर एगो भाई बाहर रहै छै, ओकरा तऽ कोई असे नहि रहै छै आबे के, आ एगो भाई घर पर रहैया हमर। केना हल्ला केने छी? कहली हाँ कि अहाँके ओ छौड़ा नजर अयलक हँ? कहाँ कोनो छौड़ा गेलैया? बाप, ई तऽ साड़ी वाली मौगी है का। आँय, पता जे कहीं लागि गेलै कि साड़ी हम चोरा कऽ लेलियै हन तऽ फेर हम बेइज्जती भऽ जायब। एहिसँ पहिले हम जे है देखार भऽ जाय, जाइ छी चौकी तरमे नुका रहै लए। हाँ ये बहिन, की कहै छी, एते सुंदर साड़ी छलै है आ से ओहि टाट पर पसार देलियै आ कोन बोहो के पोता उठा के लऽ गेल। ओकरा रेबारते रेबारते गेलियै, कोन कोना में घुसि गेलै थाहे नहि पुरलै। ये बहिन, ओ सब तऽ हमर भाई एलै हन। आयल भाई? हाँ। भाई एलक तऽ कथी गिफ्ट लेलक हन? बाप रे, एते सुंदर साड़ी लेके एलै हन। आँय? हम तऽ कहलियै कि हमर मन तऽ उदास छलै, बैठल छलियै, हमर भाई नहि अतै, तेनाहिते हमर भाई एलै, राखी बान्हली। बारे कथी लेलही? तऽ साड़ी देलकै निकाल के फटाक से। बस तोरा ने देखा दे। चल, देखा दू हमरा, देखा दू। आह ने, बैठू बैठू बहिन, बैठू, लेके अबै छी साड़ी, बैठू। देखा, बुझौ कहै छलै कि कहाँ दुनू अता बता भाई, हाँ अता बता भाई साड़ी लैतै। हाँ चलो, भगवान भगवती कहलकै मत गत तऽ देलकै जे साड़ी लेलकै बहिन ला। ये बहिन, देखियौ ने कते नीक है का। देखा। ए तोलही बहिनी, आय हमार बहिन जे थाली देखा देतै तऽ हम पकला देब, आय पकला देब, आ तकर बाद की होते नहि दाइन। बुझियौ। ये बहिन, देखाउ ने साड़ी। देखियौ ने, देखियौ ने, ली, कते सुंदर है। बहिना, ई साड़ी तऽ हमर है। ये ये हाँ साड़ी हम पसारले छलियै हँ। अहाँ के साड़ी केहन करत या हमर भाई लऽ के नहि सर बाबू। अच्छा, तऽ भाई कहाँ? आँय? कहाँ है भाई? देखाउ भाई के, भाई के देखाउ पहिले। बबुआ। बुझ, रे ई साड़ी हमर है तऽ कहे हमर साड़ी है। कहाँ गेलै हमर भाई? बबुआ। बुझ गेली अहाँ के चाल चलन। आँय, अहाँ अपन भाई के छुपा देलियै? हैं, अहाँ पागल छियै? अतऽ पर तऽ अभी राखी बान्हली अपना भाई के। देखियौ, खोजियौ, कतऽ है, कतऽ है, खोजियौ। कतऽ चलि गेलै सब छोड़ा? बौआ। बाप रे, कहीं देख नहीं लिया, देख नहीं लिया। हम चौकी तर नुकायल छी, बहिन हमर खोजि रहलै हन आ साड़ी वाली अंगने में खड़ा है, अंगने में खड़ा है। जल्दी खोजू ने, हम साड़ी लऽ के जायब अपन। किन्नी खोजिए, किन्नी खोजिए रे रे छोरा। हाँ हाँ। चौक चौकी तर में करा घुस निकाल। दीदी। हाँ, निकाल, की भेलो? गे, हमर 2 रुपया खसि गेल, ओएह खोजै छी। यहाँ छौड़ा है, यहाँ छौड़ा डोरिया पैंट वाला। हाँ। यहाँ हमर साड़ी लऽ के भागले रे रस्सा दुआ टोनकी वाला। निकाल ये बाबा, निकाल। रुकू निकाल। ये रुकू। निकाल ये बाबा। रुकू, हमरा भाई के मारू नहीं, रुकू। हाँ। हम पूछै छी। पूछियो। दीदी। ए दीदी, दीदी के करै छी, हमरा दगा दगा के सांस फुला दे रे। सच सच बाजी, साड़ी के कर छै? रे ढोरबा। ई साड़ी हाँ। घाट पर पसरल छलै। देखलियै? भगवान, ये बहिन, ये रुक। साड़ी देबे के अरे शौक छलो। रे, तू साड़ी लेके नहीं थी, पैसा लेके नहीं थी, तैयो तोरा हम राखी बांध देतो। कैला चोरी कली रे? कैला नाव गाव कऽ देले? देख हाँ? दीदी, देखी, हमला आइ रक्षा बंधन के दिन छलै न, तऽ हमला जे बहिन ओतऽ आबे के मन भेलै तऽ बाबू बहिन तऽ आबे के मन छौ तऽ अपना खरीद के। तऽ बाबू तऽ कहलियै तऽ बाबू तैयार नहि भेलै, तऽ आब बाप कहलियै जे रुचि लागल है। तऽ आब कहलियै की जे बहिन के लाठी बनबै तऽ थाली हम कतऽ थे देबै, तें दुआरे ओ थाली हम तोला लेलियै। तऽ चोराइए के देती रे? अरे, तू कुछो नहीं लेके थी, तैयो तोरा हम राखी बांध देतियौ। राखी दुर्जा केहन अहाँ के भाई है, चोर ये चुहार बात बनोर। दिमाग नहीं हेतै अहाँ तऽ। अच्छा, समझबे दिमाग करै नहीं छियै। ताहि दुआरे छोड़ देलहुँ, हम जा रहल छी अपना घर। भाई। हाँ बाबू। कथी के हल्ला छौ? गोर लगै छै, हमरा दियादनी के साड़ी बाप चोरा रे के बाप, लिअ। बाबू आबि गेलै, बाबू मचा चोरी के मारि मारत। जाइ छी नुका रहै लए, नुका रहै लए। मार बात कहलकै हमर दियादनी। तो चुप के को तो पगला पुरी चोदा भाई तेहन या से नहीं से नाम भाई के बेच देलक हन आ तू नहीं समझलही। अरे, अहाँ अहाँ सबके घर के मामला है, समझैत रहू, हम जा रहल छी। बुझा। अरे बाप रे बाप, तेहन नाम कटा दल हम तो पागल जे पटल छलो। की कहिया बाबू, हम तऽ कहलियै तू देलहा साड़ी तऽ लेके एले, पुछबो कलियै। तोरा दिमाग छौ जागे की जे भाई के आबै छै कोनो चीज दै छै तऽ सच बुझ के ने आबै छै कि पागल के तरह जेतै ले आ तू कदा पच्चा लेली। अरे, हम कहलियै एकर दिमाग उमाग फ्यूज है, ओइसे की उठि छै? के चलि एलै। हमरा की पता कि चोरी कऽ के नाम गाम करतै। हमरा बाप रे, तऽ कनका बात नहि करके हमहूँ गाड़ी देलियै या, हमरा की पता जे ढोरबे लेके चलि एलै। तऽ के मोन बढ़ेलकै? तू ने और बढ़ेलही। हम आब नाम घिनेलौ तऽ नीक लगलौ हैं? चल ने बाबू। बाबू चला बैठ। बाप कलवा हम पैसा छोड़ा कहाँ छौ? आ तै पर तले। कहाँ छौ? देखा दे जल्दी। अखना तो पाती पाती दाइ दबल नहीं। देखा कहाँ नुकलो, कहाँ देखा बा नुकाइल। अरे तोरी के सरवा, ई कथी के तोर में आदा के निकल जा सरवा के। होइ छै की? ए बाबू नहीं मारा बाबू। तू हट ना पहिले। एकरा हम पाती पाती नहीं दे। बाबू के दबो तोरा रे। बाप कलवा तू गोर लग मैंने 25 टा तू बेच देबे। एहन कुपातर बेटा छै से। तोरा सरवा बेटा। कहलिया कि हमरा दीदी गाँव दिया द त तू हमरा नहीं दिया दै छला, तब ना हम दोसरा के थाली तोला के एतऽ अरे देलियै तोरी तऽ। के ई नाम कमबै ला ले। गाँव में। केहन ई छै? हो बाबू, हमर कोन गलती है? कोन गलती? इहे ने हम देखलहुँ हन गाँव में पूरा एते पागल के अथी जेते अथी भेलै। बाबू। चल तू। चाय पी ला ना। जो हम ने चाप चाप पीबो तू। तोरा तरफ के मन है बाबू। ने हन यार। आ खाना पीना पहिले खा लै छी तब तलबै। बाप तब या खुद खाना खाना खैया सरवा लिख दे। भलिए दर्शक बंधु, अखुनका युग में एहन बेटा सब होइ छै कुपातर से पागल के तलो छै तऽ बनि गेल छलै। ताहिमे रक्षाबंधन के दिन में से ई बहिन एतऽ गेलै हन बेटा पागल के तलो जेतै से हवाक चाही।